जखन 2046 साल मे ये दुकोहा जे भेल, 5टा भेल। 5टा भेल, तऽ 5टा शहीद भेल रहे, तहिया अपने कतऽ रहियै? हम ओहि समय में धबुल स्कूल में रही। अच्छा। और हमरा सबके नेतृत्वकर्ता शिवधारी यादव छला। तो ओहि समय शिवधारी जी एकटा फिगर छला। और बाकी हम अहाँके आनंदी मंडल, जवाहर महतो, रामविलास महतो लगायत के जे उनकर सहयोगी रही, तो हम सब पूरा प्लानिंग करी हम सब। अच्छा। और शिवधारी जी ओहिके कार्बन तरफ ल जाए। प्लानिंग हमरा आनंदी जी सबके रहे और कार्बन शिवधारी जी करे। तो वही समय में की भेलै, तो हमरा प्रशासनो से ओतबे मेल रहे। अच्छा। थाना में हमार आवत जावत रहे, तो ओकरो हर रिपोर्ट हमरा पता चले। आइने गाँव में तो सब रहबे करी। तो अपने की भेलै जे काठमांडू में गणेश मान जी के यहाँ जे भेलै जे प्रजातंत्र के लागी फागुन 7 गते से शुरू कयल जाय। जी, चंद्रशेखर जी आयल रहथिन हुनका जी, घर में, हाँ। चंद्रशेखर जी आयल छलै काठमांडू में, तो वही देलकै जे तुम अपने मन से डर हटा दो तो प्रजातंत्र कोई रोक नहीं सकता है। तो ई नारा जैसे नेपाल में हर जगह लोग कैसे द्वारा सुनऽ लगल ओकर भाषा। आ ओहिसँ की भेलै, आत्मबल बढ़लै, जोश बढ़लै। तो वही तो ओहि समय शिवधारी जी साइड भऽ गेला। ओहि जंग जे हुनकर समर्थक सब छलै जे ओहि जंग बैठले रहे, तो ओहिमे से 2-4 आदमी के की केलकै, एकरा नौकर के बान्हि देलकै। बान्हि देलकै तऽ आदमी सब पुछलक जे अहाँ कोन कसूर में कोन कारण से बन्हलियै। जी। तब ई जे से कोनो जवाब नहि देलकै। ताहि वक्त में एकटा रामायण यादव जी आला ओहि के स्थानीय आदमी, ओ कहलखिन जे छोड़ि दियौ, एकरा पकड़े छोड़ि दियौ, अहाँ सब जाउ। तो ई की भेलै जे अहाँके एकरा सबके खोलि देलकै, जाय लगलै, कहलकै जाउ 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 जाउ, एना हाथ के इशारा केलकै जाउ जाउ। की बुझलकै जे ई लोग के चढ़ा रहल है, चट की केलकै एकरा गोली ठोकि देलकै आ धमाधम ठोकऽ लगलै। ओहि जंग शिवधारी जी के बैलो के गोड़ में गोली लागि गेलै। ओहि जंग 5टा 3टा महिला आ 2टा पुरुष, अहाँके सोनावती मुनेश्वरी जानकी देवी भेल आ राम नारायण यादव आ उदय शंकर मंडल जी, जे आनंदी मंडल जी के लड़का छलै। 5 आदमी स्पॉटे पर माने जी मर गेला।